छोड़ी कहीं के छोड़ो ना हमरा। नहीं भौजी, गोर लगे छै, छोड़ दियो ना, छोड़ दियो, गोर लगे छै। बाबू, आरो आरो जब भी हमर सबके शिकायत बाप के कहे ना, हमर दुनू दिया कोनो छोटा सा बात बोली, एक्शन गेल बाप के कहेला। यादनी हम तो कहै छी, ई जे घर में रहत ना त अपना आर के जते घर जमीन जायदाद है सब त ई बियाह में बेचबा दे। सही बात। दुआरे एकरा एहन करू कि बढ़िया से मार के यही गाछी में फेंक। नहीं ये दीदी, यानी कि मार के जे फेंक देबै त केस भ जायत, आ केस भ जायत त उम्र कैद के सजा भ जायत। ताहि दुआरे एते एयर लगलै, एते एयर लगलै है, ई अपने प्राण छोड़ि देत। ओ, बात तऽ सही कहलियै, कियाकि एते ने मारलियै जे कुहरि के तऽ एते मरि जेतै। हाँ। ताहि दुआरे आब तू जे छै, एते मर आ एते पर तोहर दाह संस्कार सब हेतौ। कहलियौ भतीजा, आइ साँझ में काज पर से अयबौ ना तो तोरा 20 रुपया हम देबो की? नहीं नहीं, देबा बौआ, देबा देबा। तू जे हमरा छोड़ देबा ना काज पर तो हम तोरा देबो की। अरे बा, ई के छै रे सुतल? बुझ एते सुनसान जंगल में देखक गाछी में आबि के सुतल है का। एक मिनट बौआ, बौआ कहलियै कि एना करा ना, तू चले जा घरे, घरे चल जा, आ हम कनि देख लै छियै ई के है का। जा, हम एतऽ से चलि जायब काज पर। ये के छियै? ए उठू ना, ये उठू ना, देखक उठू। मार दे, मार दे, मार दे हमरा। अरे के मार देता अहाँके? के ऊ, के ऊ, के मार देता? अरे हमर दुनू भौजाई मार देता हमरा, जिंदा नहीं छोड़ा। के दुनू भौजाई? हाँ। अरे अहाँ के भौजाई अहाँ के किया मारत? हमर दुनू भौजाई ना चाहे नहीं कि हम पढ़ो लिखो आगे बढ़ो, ताहि दुआरे ओकरा दुनू के हमर पढ़ाई से जलन है। सोचे है जे पढ़ लिख ले तो फिर बाद में जाके एकर बाप कहीं सारा जमीन जथा बेच के एकर नीक घर में शादी नहीं कर दे। ताहि दुआरे हमर बड़की छोटकी भौजाई हाथ धो के हमरा पीछे पड़ल यो, हमर जान लेके पीछे पड़ल यो। धक धक, केहन भौजाई है अहाँ के? हाँ, अरे लोग तो बेटी टाटी के पढ़बै लिखबै छै ताकि आगा बढ़े। हाँ, अहाँ के भौजाई अहाँ के पढ़ाई लिखाई बंद कऽ कऽ अहाँ के मारि पीट के गाछी में फेंक देलक। हाँ, एते जरन तू या अहाँ के भौजाई। हाँ, चलू तो अहाँ अपना घर पर, हम अहाँ के भौजाई के समझेबै बुझेबै आ देखबै हमर बात जरूर मानतै आ आगे से एना गलती कखनो नहि करत। कते खर भऽ गेल साग में से नहि कही, हमर पुतहुआ सब ये से एको बेर नहि आबै छै कमठौनियो दै लए, खाली खेललक आ घर पर रहल। हम बेटीके की कहबै, बेटी तऽ हमर पढ़ै छै, ओ तऽ पढ़ाइ पीछे रहै छै, तऽ ओकरा हम की कहियै हम। हाँ, खूब पढ़ाथिन लिखाथिन बेटी के, यह पढ़ाई लिखाई के चक्कर में जे छन हिनकर बेटी आई भाग गेलन। हमर बेटी भागि गेलै? हाँ। हे, ई की बाजै छी अहाँ? हम नहीं बाजै छै, सौंसे गांव के लोग गुद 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 करै छै कि फन्ना के बेटी भाग गेलै। गेदाय गेदाय, हमरा सबके सबटा इज्जत प्रतिष्ठा के माटी में मिला दल, नाक कान कटवा के धो देलक। हमरा सबके तऽ किछु नहीं फुराइया। की अहाँ बाजै छी से नहि कही, हमरा सुनि के बेगा मोन हमरा अपने अथी भऽ रहल यऽ। हैं? सुनि कऽ कथी होइ हन? हिनका के के दुस्तन? ई कोनो टोला पड़ोसा में चलै छथिन? चलै छी हम सब, हैं? आ से चले के रास्ता में छोड़ले। गेदाय गेदाय, अब हम सब कोन मुंह उठा के केकरा से नजर मिला के चलब? सबसे टोला पड़ोसन के मौगी सब कहते, देखी दरभंगा वाली के नोने जे उड़ाइर गेलै। गेदाइया गेदाइया, हमरा देखिए ई भगवान, हमर पुतहु कहै छै कि हमर बेटी तऽ भागि गेलै। ई तऽ वही के सोचै वाला गप छै, किस राजनीति बड छै। हमरा लागैए पुतोहिए सब किछु करि रहल यऽ। दीदी, ई तऽ कमाले कऽ देलखिन। बुढ़वा के एहन पट्टी पढ़ेलखिन कि बुढ़वा ठीके में विश्वास करलखिन और बेटी के कोनो छौड़ा लेके उड़ाइल गेलै। सही बात कहलियै छोटकी, जबकि हकीकत ई छै कि ओकरा बेटी के तऽ अपना दुनू गोरा मिल कऽ धोछी के एहन येर मुख के लाइते ने मरल ये कि ओकर तऽ अखन तक प्राण छुटिए गेल होतै। बुढ़वा सोचै छलै कि बेटी के पढ़ा लिखा के कलेक्टर इंजीनियर बनेबे, लेकिन बुढ़वा के सारा शौक पर पानी फिर गेलै। तेहन के ओकर बेटी के मार लियै कि ओकर बेटी मरिए गेलै। अरे तुरी के, ई हमरे बेटी दबे के खिस्सा करैया हैं? ओकरा तऽ सब बात पहिले सुनि लै छी तब ओकरा हम। अरे उ धोछी सोचे छल कि पढ़ लिख के हम कलेक्टर बनी, कलेक्टर। आ बुढ़बा सोचे छल कि हमर बेटी पढ़ लिख लेत तऽ बढ़िया घर में जे छै बियाह शादी करब। लेकिन सबटा सपना जे छै बुढ़बा के सपने रहि गेलै। ओहि धोछी के तऽ तेहन कने कुहरा के मरल ये जे अखन तक तऽ मरि गेल होतै उ। हे भगवान, हमरा बेटी के मारि देलक। ये आ की बाजै छियै? सब बात सुनै छियै अहाँ सबके। दुनू मिल के हमरा बेटी के मारि देलियै अहाँ। हे, आ हमरा बच्चा के बात के तनी उड़ेल गेल अहाँके बेटी। ओ हे! सुनि गेलखिन? तऽ सुनब ना। सुनि गेलखिन तऽ खैर। बड़ी नीक कऽ देलियै। अहाँके पहाड़ बुझाइ छलै हमर बेटी। हे, पहाड़ नहि बुझाइ छल तऽ की? भरि दिन हमसब जे छै दाइ नौरिन जाके केकरो नौकर छलियै हैं? जे हमसब बना बना के दियन खेल आ हिनकर बेटी कलेक्टरी करितन हैं? ताहि दुआरे सब नौकर नहि छियै तऽ मालिक छियै। हाँ, कियाकि जते दिन हमरा सबके बर्दाश्त भेलै बर्दाश्त केलियै, लेकिन हिनकर बेटी जे छै हमरा सबके नाको में दम कऽ देने छलन। हर वक्त पढ़ेला, हर वक्त तऽ पढ़ेला। पढ़बै छलियै तब जाइ छलियै पढ़ै लए, तऽ ई काम किया केलियै अहाँ? हैं? किया नहि करतै? आँय, बेटी के लेल जमीन जत्था सबटा बेच देथिन रा आ बेटी के बड़का घर में बियाह करथिन रा। हिनकर सपना तऽ इएह छलन ना, ताहि दुआरे दुनू दियादनी मिल के हिनकर बेटी के मार देलियन। अखन तक तऽ ओकरा कफन के तैयारी हो गेल होतै। आहा, अहाँ खुश भऽ गेलियै ना? खुश नहि होबै छै। केना से? आँय, कोनो बात होय तऽ बाप के जाके कहै, बड़ा सुरखुरु कमाइ छलै। आइ पैसे में जे छलन ना हिनकर बेटी माचिस के तरह काम करै छलन हन, ताहि दुआरे यहाँ कने साजिश रचलियै हमसब कि हिनकर बेटी तऽ अखन तक चलि गेल होतै यमराज तक। ताहि दुआरे आब जे छै ना यमराज तक तऽ अहाँ सब जायब। हाँ, केहन छी अहाँ दुनू गोटा, केहन छी? बेटी रे बेटी। बाबू। गे। ये दियादनी, ई छौरी कते अखबै, एते मारे के बाद भी छौरी नहीं मरलै। सही कहलियै ये, ई धोथी के एहन के मरलियै कोहरा के, आ तैयो ई केहन असबी छै जेकर प्राण नहि निकललै। आ ये केहन भौजाइ छी अहाँ सब? हाँ, आ ये अहाँके नाने चाहै छल पढ़ि लिख के हाँ आगा बढ़ी, हाँ अपन भाई भौजाइ सबके बाप के समाज के नाम रोशन करी, आ तै ननद के यहाँ सब मारि के फेंक देलियै गाछी में। छी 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 छी, कते गलत काज करै छी अहाँ सब। हाँ, हाँ, ओ, इएह काज करै छी अहाँ सब। तऽ अहाँ बुझाबे समझाबे वाला एली हन? हमरा गांव के सरपंच छी अहाँ, मुखिया जी छी अहाँ। अरे सरपंच। अहाँ बजे वाला बीच में हमरा घर के मैटर में के के अहाँ के बजेलक हन? हैं? अरे के बजेतै? ई के छै ये? हम आइ हम की जाने गेलियै कोन छौड़ा के लऽ के एलै हँ। हमरा तऽ बुझ पड़ै इएह छौड़ा साथे उड़ रहल छलै। खबरदार भौजी, अरे नहीं बजै छै एकर मतलब ई नहीं कि हम सब जे होत से बजबै। बहुते अहाँ सबके इज्जत केली, बहुते बर्दाश्त केली, लेकिन अब और नहीं। हम जहिना अहाँ हमरा के साथ करै छी ना, ओहिना हमहूँ अहाँ सबके साथ करब, हमहूँ करब। की करबै अहाँ? की करबै हमरा सबके साथ? आँय? अरे अहाँ के ओते औकात नहीं है जे हमरा सबके साथ कुछ गलत करबै। सही बात कहि रहल ये। अगर रातबे पढ़े के या ना तऽ एहन करू, अतऽ से निकलि जाउ आ जा के जे छै जतऽ मन है ततऽ रहू आ जते मन है तते पढ़ू। लेकिन एक बात सोच लिअ, अगर बियाह शादी जे हैत ना के तऽ 1 रुपैआ भी हम सब नहीं देब। आ रहले ई जमीन घरारी बेचे के बाद तऽ उहो हम ई बुढ़वा के बेचे नहीं देबै, तऽ से बुझि लिअ। शरम आवे के चाही यहाँ सबके, शरम आवे के चाही। अरे दर दुनिया में एगो ननद छलिया, अहाँ सब तो हमरा एना करे रखती कि दुनिया देखते, लेकिन ना कि पढ़ लिख के कहूँ आगे नहीं बढ़ जाए, यह बात ना। हाँ, जलन होय है अहाँ के देख के, अहाँ हुर पड़ी छी ना, ताहि दुआरे अहाँ के देख के जलन होय है। अरे अहाँ के ख्वाब है ना कि हम बड़का घर में बियाह करबै आ पैसा वाला के घर में, तोहर ख्वाब कखन तो पूरा नहीं होतौ। आ एहन भिखमंगा से तोहर बियाह होतौ कि तू अपन भिखमंगापन देख के कानबी, कखन तो तोहर सेहनता नहीं पूरा होतौ। हमर किस्मत हमरा पता है कि केहन है नहीं है, जे होते से आगे देखल जेतै, लेकिन अखिन जे अहाँ सब कर रहल छी ना बिल्कुल गलत यऽ। कोई बात नहीं, अहाँ सबके यह मन यऽ ना कि हम दोनों बाप बेटिया तो नहीं रहबै घर में। हाँ। कोई बात नहीं बाबू, एहि घर में रहू के नहीं, आइ हो की पता हाय जाके हमरा मार के दोनों मिलकर जाकर फेंकल के गाछी में, कल जाके खाने में जहर मिला के खिया दिए। सहिए कहै छी देखने छै। सहिए कहै एकरा छी। सबके कोन भरोसा? कोनो भरोसा नहि पुतौआ सब पर, कोनो भरोसा ताहि दुआरे नहि रहै के छै घर में। चलो हाँ, चलो, नहीं रहै के, जाओ ना घर से निकलू ना, त कथी बोलै छी? निकलू घर से, निकलू दुनू, दुनू निकलू घर से। नहीं रहै के। और अहाँ कथी ले खड़ा छी? जाओ ना ओकरा साथे। नारद मुनि ए, चुप बनेला त चमचा रहता नहीं खा। नारद मुनि बनेला दुबारा अहाँके घर पर बैस के खाय दुआरे नहि एलहुँ हन। जाउ ना। अहाँके तऽ समझाबै लए आयल छलहुँ। अहाँ एहन भिखारी के हम खाय वाला नहि देबै, चल जाओ यहाँ से। ए भाई, अपन औकात हो कर, तू जे हमरा खिएबे। हमरा औकात की अहाँ बतायब? चलो बाबू चल। औकात बतावे चलन। दीदी कहलिए आब तऽ दुनू चलि गेलै। अरे इएह तऽ हम चाहै छलियै कि धोछी एहि घर से निकलै, आब जे छै अपना दुनू आदमी आराम से खायब पियब रहब, कियाकि आब कोई नहीं रोकत और नहीं कोई नहीं टोकत। टोकत। हे भगवान, दूगो हमर बेटा चले, हम सोचे छलहुँ हमरा बेटी के पढ़ायत लिखायत, आ से हमर पुतहुआ एहन कसाई भऽ गेल से नहि के से मारि के फेंक देने छला गाछी में। बौआ तुहे चली से जान हमरा बेटी के बचले। काका कहै नहि छै जेकरा कोई नहि देखवाला ओकरा ऊपर वाला रखवाला। की करबै चचा, ओहि लए अहाँ कनिको घबराउ नहि। अरे हम भेलहुँ अहाँके ठेकेदार, हमरा अंदरमे कतेको साइड चलैए, कतेको लेबर मिस्त्री सब काज करैए हमरा अंदर। अगर अहाँके बचियाके पढ़ैके मन छै तऽ पढ़ाइ कऽ सकैए आ साथ साथ काजो कऽ सकैए लेबर मिस्त्री साथे, कोइ जरूरी नहि छै के। हमर शौक तऽ आओर किछु आओर छलै, से पढ़ेतै लिखेतै हमर बेटा से अथी कऽ भऽ गेलै। अरे की करबै जब अहाँके पुतहु सब ओहन निकले गेल तऽ ओकरा की कऽ सकै छी। फोफी कहलहुँ कि अहाँ हमरा साइड पर काज करबै, काजो करब, अहाँके जे छुट्टी मिलत ओहिमे पढ़ाइयो लिखाइ करब। की एहन भऽ सकै हँ जे कि हम पढ़ाई के साथ साथ काज कर सको? अगर भऽ सकते तो बहुत ही बढ़िया बात छै, और वो नहीं तो भी हम एक गरीब के बेटी छी, एक मजदूर के बेटी छी, और एक एक चीटा जोड़ के घर बनौना हमरा यह भैया। हाँ भैया, हम काज करला तैयार छी, काज करला तैयार छी, किया कि दूगो पैसा के जरूरत यऽ हमरा। हमरा भी पढ़ाई पूरा करे के यऽ, पढ़ाई पूरा करे के, घर के देखभाल करे के, सब कुछ अब हमरा करे के यऽ। अब मेहनत करबै, हम दिन राति मेहनत करबै और पैसा इकट्ठा कऽ के अपन पढ़ाई पूरा करबै, तब जाके एक न एक दिन अपन भौजाई सबके आँखि के बीज मिटा देबै कि बेटियो आगे बढ़ि सकैए, बेटियो आगे बढ़ि सकैए। तऽ ठीक छै, अहाँ काज करै लए चाहै छी तऽ चलू अहाँ हमरा साइड पर, अहाँके हम साइड देखा दै छी। की ठीक छै, चलू। चलू बाबू, आबै छियै। ठीक छै, जाइ जो। चलू काजो करब आ समय मिलत तऽ अहाँ पढ़ाइयो लिखाइ करब। ठीक छै, चलू। चलू। बुझक हमर बेटी केहन के पढ़ाई लिखाई करे छलै, से पढ़ाई लिखाई छूटि गेलै आ से गेलै काज पर। कहली मिस्त्री जी, आइ ठेकेदार जी एको बेर नहीं अलै हन। अच्छा देखै छी आबे कि नहि, फोन करै छी। हाँ देखियौ ने फोन कऽ के, किया तऽ एको बेर नहीं देखलियै हन, दिन एते सबेरे चलि आबै छलैया। हाँ, हाँ। आ काम पर कते हो हल्ला करैत रहै छलै, आ एते जोराइ हो गेलै अभी तक उन ठेकेदार के कोई था पता नहीं, पता नहीं कहाँ है नहीं है। ई देखियौ, इहे हमर साइड चलि रहल छै, देखै छियै, देखै छियै काज सब धकाधक चलि रहल छै। अहाँ जेना तऽ तेजी में, तेजी में काज करे जा जा, काज करा, काज करा। आबि गेलियै हन, सबके पाइ मिलतौ, काज करा। फुसकी छै गौ। हाँ ठेकेदार जे बड़ा लेट लगा देली घर से आवे में, की बात है यौ? आ? अरे के बात रहतै, कनी काज भऽ गेल छलै ताहि दुआरे कनी लेट भऽ गेलै। आओ आओ ना ऊपरे देख लियौ अहाँ साइड पहिले देख लियौ केना काज करे जाय अयो छै ठेकेदार जी अहाँके तऽ हम काल्हि कहने छली ना जे हमरा पैसा देबै पेठिया छै आइ पेठिया जेबै अरे पैसो मिलतो कथी घबराइ छै मिस्त्री जी हाँ बोलू चलै छै ने काज हाँ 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 अयो अहाँ सब अखन तक एतबे ईटा जोड़लियै आँय, बुझियौ तऽ कते स्लो अहाँ सब काज करै छियै आँय, देखै छियै इएह साइड चलि रहल छै ई काज हैत अहाँ बुते कयल जी हम कर लेबै एम्हर आबू नीचा आबू और अहाँके काज सब समझा दै छी अरे अच्छा अच्छा आब आब देखियौ एम्हरो साइड चलि रहल छै देखै छियै काज एने धकाधक चलि रहल छै गाड़ी देखै छियै अखन जे बॉल के गाड़ी आयल छै बॉल गिरा के आज गेल जाइ है देखियौ देखियौ इहो काज करे पड़त अहाँके देखै छियै देखै छियै सीमेंट बालू सबके मसाला बना कऽ एतऽ से आ तगारी में उठा कऽ सोझे ईंटा जतऽ जोड़ै छलै ओतऽ पहुँचाबै पड़त यो घुसकी हाँ ठेकेदार जी औरो काज सब हिनका समझा दी हाँ। हम तऽ अभी लेबर सबके पाइ दऽ कऽ आबै छी ठीक छै हिसाब अहाँ दऽ कऽ जाउ आबै हम छी सब कुछ समझा दै छी हाँ हाँ समझा दी ठीक आबै छी आइए अहाँ तऽ नीक घर के बुझाइ छियै फेर लेबर मजदूरी वाला काम किया करला चाहै छियै देखियौ इंसान के गरीबी और मजबूरी एहन रहै छै ना कि हर काज करे पे मजबूर कर दै छै हम पढ़ऽ लिखऽ चाहै छलहुँ हन कि पढ़ाइ लिखाइ करि कऽ आगे बढ़ब आ हमर बाबूजी मजदूरी करै छथिन दूगो भैया छै दूगो भौजाइ यऽ हमर घरमे लेकिन हमर भौजाइ ने हमरा देखऽ नहि चाहैए दुनू भौजाइ ने हमर पढ़ाइ लिखाइ ओकरा बिल्कुल पसन्द नहि ओकरा सबके इएह विचार कि हम घरेमे काम करि कऽ घरेमे रहि जियै पढ़ि लिख के आगे नहि बढ़ू आगेके सपना हम नहि देखू आओर ओकरा सबके हाँ यहाँ तक इहो डर भेलै कि लड़की पढ़ि लिख कऽ आगे बढ़ि जेतै एकर बाप मतर शादी बियाह नीक घरमे करतै घर दुआर बेच जायत जमीन जथा बेच जायत ताहिके कारण हमर भौजाइ दुनू मिल कऽ की कहू हमरा मारि कऽ रहे फेंक देने हाँ हाँ अहाँके भौजा अहाँके मारि के फेंक देने रहे हाँ गेदाइ गेदाइ केहन अहाँके ओ तऽ भौजाइ शुक्र ये करू अहाँके ठेकेदार जी देखलखिन तऽ हमरा उठा पुठा के लऽ गेलखिन आओर दवाइ दिवा करेलखिन फेर हमरा घर लऽ गेलखिन हमर बाबूजी सबसँ मिललखिन बहुत नीक दिल इंसान छै लेकिन ई से तऽ हमर ठेकेदार जी बहुते नीक छथिन हमरो घरवला छोड़ि देने बुझलियै तीन गो चारि गो धिया पुता छै हिनकेमे काम करै छियै बुझलियै बहिन तब जाके हमर घर परिवार चले न तऽ कथी खेतै नहि खेतै से रे जान कुछ नहि हमरा घरमे रहै छलै सीधा पानी एको दिनके ठेकेदार जी मिललखिन ने एक दिन हिनके सब बात कहलियै तऽ कहलकै जे चलू अहाँ हमरे साइड पर काज करब आ रहम ओहि दिनसँ एतहि रहै छियै आइयो हमर सारा बात सब बुझलखिन हँ तऽ कहलखिन हमरा हिम्मत देलखिन हौसला देलखिन कि तू अकेलो भी सब कुछ कर सकै छी हमर साइड चल अगर चल तोरा काज करऽ के छौ तऽ ओतऽ काजो कर या पढ़बो लिखबो करी तऽ आइसँ हम ओतै सोचै छी काज करै लए हाँ दुनू बहिन लेखन दुनू कोई सवेरे सवेरे पता यऽ 9 बजे चलि आबैके साइड पर और दुनू कोई मिलकर काम करब अहाँके सब काम समझा देब ईंटा के मसाला के कते बालू पर छै कते सिमटी पर छै हर काम बता देब पर अहाँके कोई चीज के टेंशन नहि होइत हम अपने से काज करू देखू होइ छै कि नहि आरो नीक छै अहाँ करबै तऽ आरो दुनू बहिन मिलके हाली हाली करै छी काम हाँ कियाकि काम तऽ करे पड़तै अच्छा चलू चलू आ दुनू जाउ। गोटे करै आउ, छी। हम अहाँके बतबै छी देखियौ एकरा एना कऽ कऽ काटे के छै एकरा काटि के आ जाउ ला हमरा मिलाबै दू तऽ हाँ, लिअ लिअ हाँ एहने के ना हाँ एनाहिते देखियौ ला ते गाड़ी ला थोड़ा बहुत तऽ भीड़ पड़ै छै मगर तुरन्ते सीख जेबै लिअ हाँ रखू ऐसे ही कका हाँ ठीक बस अहाँ 2 दिन में ट्रेन हो जेबी काम करे। लिअ लिअ एतऽ से ले जाउ हिन सीखै छथिन हाँ ठेकेदार जी आबि गेलियै कहलियौ की हाँ देखी जे पाइ आनने छलियै ओ तऽ घटि गेलै लेबर सबके दैमे तऽ हमरा अखन अखन के अखन जाय पड़तौ जाय अरे बा गोपी जी अहाँ अखन से काज पर लागि गेलहुँ हाँ ठेकेदार जी हाँ जब आयल छी तऽ करि लै छी काज अच्छा अच्छा बढ़िया है बढ़िया है कोई बात नहीं करू अहाँ काज यो ठेकेदार करू ए, पता है हमरा कल कि चाहिए से काम पर लग जाते हम करी लग जाओ आ टाइम बता देने कल 9 बजे से चलिए आबे दोनों को एते पर हिल मिल के काज करो अच्छा बढ़िया बात है ना ये दू दू गोटा आबे जनाना में भगला दू गोटा दुनू गोटा मिलजुल के काम करब आ समझा दिया जे काज नहीं समझ में एतै से काज समझा दिया। या हैया ठेकेदार जी सबेरे सकाल बनि साल किया तऽ हमरा घर जाके अहाँके कखन से कहै छी। काम जरूरी भऽ गेल, बैंक जाइ छियो आ पैसा छोड़ा के आनबै तऽ किछु लेबरो सबके पेमेंट बाकी रहि गेलै आ तोरो सबके पैसा बाकी रहि गेलै। आबै छै तऽ तोरा हाँ, सबके। जाउ। आ कहलहुँ फोफी जी, हाँ। अहाँ काज करू, काज करू बढ़िआँ से मन लगा के काज करू। हम आबै छी। नाश्ता में लिट्टी समोसा लेने आबै। हाँ, नीने बन, नीने बन। हाँ। जाइ छियो हम बैंक करू। देखलियै ठेकेदार जी बहुत नीक छथिन, जे चीज कभी नाश्ता लानि देला ओ चीज आनि, कहियो कचरी बड़ी, कहियो चॉप, ई सब सिंघाड़ा लिट्टी, जखन जे चीज कहम ठेकेदार जी नाश्ता लानि दै छथिन। लेकिन जे बात है, काज करे में बड़ा ही नीक लगे छै, तब तऽ सब गोटे एक ठमन काज करैत रहै छथिन एते हिल मिल कऽ। हाँ दियादनी। कहलियन आब अपना सब खोल से रहै छी आ कते नीक नीक नुकुत बनाबै छी, खाइ छी। कहलियन संडे के की बनैथिन? अरे संडे के अंडे बनेबै और की बनेबै। आ मंडे के? मंडे के मछली बनायब। आ फ्राइडे के? फ्राइडे के जे छै मुर्गा लऽ आयब हटिया पर से। आ सैटरडे के कथी बनैथिन? बुझियौ सैटरडे के जे छै खस्सी के मीट बनेबै। जहिया से उ धोछिया गेलै है तहिया से अपना सब रोज मीट मछली खाइ छी, कोई रोकनाहार नहीं, कोई टोकनाहार नहीं, नहीं कोई शिकायत करे वाला, नहीं कोई चुगली करे वाला। अरे शिकायत करते के, कियाकि शिकायत जो धोछी करे छल तकरा तऽ अंगना से अपना सब निकालि देली। हैं? आब जे छै अपना आर के कोई नहीं टोके वाला, नहीं कोई शिकायत करे वाला, जे मन होया से दुनू दियादनी मंगायब, बनायब, खायब पियब, हाँ हाँ रे ही ही रे करब। के हमरा रोकत? अरे तुरी के हम छी त बिक सनक बात सुनबैया, मोन तो है लड़की लोग के कपार हम फोड़ दो। बाबू केहन बात बजै छ, केना लोली के मारबह तू? केना ने हम मारिए, हम छी त बिक सनक बात बन ओना रानी के की करिए, छोड़ दिया के लोटी न। जेहने ओ सब भगले तेहने तू भऽ जेबा, तू भऽ जेबा तेहने। कतौ चल नहीं। बाबू हम कोचिंग जाइ छियो। कोचिंग जाइ छी? हाँ, काल्हि ठेकेदार के यहाँ काम करके ना हाँ। हुनका से पैसा ले लिए, पैसा देलखिन तऽ कहलियै आब कनि 2-4 दिन हम नहि आयब, ठेकेदार जी के कहि देलियै से। 2-4 दिन नहि जेबही? नहि, 2-4 दिन पढ़े लए जेबै बाबू, ओनाहि तो पेपर नजदीक छै ताहि तहन तऽ दुआरे। पढ़ऽ पड़बे करतौ, मेहनत करबी तभिए हाँ। लिखबी किछु ने किछु। ताहि दुआरे हम चाहै छी कि बढ़िआँ जकाँ पढ़ि लिख पढ़ऽ लिखऽ पर ध्यान दू, और हम चाहै छी कि एहि बेरके एग्जाममे हम पास भऽ जाउ, पास भऽ जाउ, सएह दिन राति मनाबैत रहै छी। ताहि दुआरे जब तक एग्जाम नहि होतै तब तक बढ़िया हम छै बेटी, पढ़ाइ ई सोच हो तहन भाई के तू फर्स्ट आनबी, ओहि से कम नहि कर दिए। बस तोहर आशीर्वाद रहता ना बाबू। हेतै हेतै तऽ हेतै। जरूर हम एते फर्स्ट लेबै। कष्ट कऽ के पढ़ै छी तऽ सब देखै छी ऊपर वाला। ठीक छै, चलै छै कोचिंग। ठीक छै दाइ, चल। ठीक छै। आब तऽ लेबरो मजदूर सपना देखै है कलेक्टर इंजीनियर बने के। सही बात कहलियै ये दियादनी। काल तक ईटा उठाबै छलै, आइ कहाँ दिन कलेक्टर इंजीनियर बनि जैतै। हाँ सही बात कहलियै, मन तऽ हमरो होइया कि प्लेन पर उ चढ़ी आ उड़ी, लेकिन ओते हमरा होत तहन न, सपना ओते पूरा नहि होइ छै, बुझलियै? सपना सपने रहि जाइ। सपना कहाँ से पूरा होतै? आय जे खटतै लेबर मजदूर में तकर सपना कहाँ दिन पूरा होइए। अखन जे जवाब देबै एकरा सबके तऽ हम खुद कमजोर पड़ि जायब, ताहि दुआरे एकरा सबके अखने जवाब देबै, समय पर जवाब देबै। हाँ, जहिया एकरा जवाब देलक भऽ जेबै तहिया जवाब देबै, अखन मुँह लगेबै, अपने समय बर्बाद होत। दोची कहीं के दोची गेलन मनोहर पोथी लऽ कऽ पढ़ाइ। ए, दंग भागि रहलियै। ए, मोन तो याद गेल, मुँह के थकुचि दू हौ। मुँह पकड़ि कऽ ऐंठ देबनि इएह पानि मे, बुझलखिन कि नहि? चुपचाप चलि जाथिन आ ज्यादा हमरा सबके बीच मे टोकारा नहि देथिन, बुझलखिन कि नहि? अच्छा रस्सी जरि जाय बला ऐंठी नहि जाय दै छनि हिनका, बुझलखिन कि नहि? हाँ, दाँत बाबा या जादे। तऽ दाँत देले है तऽ हँसबै नहि, कानू घर में जाके। हाँ, हाँ, अहाँ सब तखन, अहाँ सब तखन खुशियाली मिलैया ने। खुशियाली मिलतै नहि, एते दिन मोन तऽ राजी बज्जर खा कऽ बुढ़ौरा के, बुढ़वा के उठि गेलै। पकड़ कऽ मुड़ी रगड़ि दिअ ने। हमरा लग। ई बुढ़वा मारिए देबै, मारिए देबै, यहाँ बुढ़वा घर में कान लिअ, यहाँ बुढ़वा घर में कान लिअ। बाप रे नहीं बाप। मारियो, नहीं तो गांव समाज के लोग जे देखत आ देख ले तो कहत कि ससुर के साथ एहि तरह के व्यवहार गांव में नहीं रहे देत अपना सबके। सीधे में जब ठाव सरका दे सकाई दै छी अहाँके। बज्जर खसब। बड़ देखने जाइ छी। पुतहु के एना लोक कहैए, बज्जर चलू या नहि चलू। बुढ़वा सब मुँहे लगल। बुढ़वा एक नंबर के बता भऽ गेलै। हम बता भऽ गेलियै हमर पुतहु सब के साफ बता भऽ गेल हन नीक देखै ला नहि चाहैत रहै छै हर चीजमे टांग अड़ा दैया ओकरा आगे हम बढ़ाइए नहि दू बाप रे बाप एहन हम देखलहुँ ककरो शौक होइ छै हमर बेटी पढ़ै छै तऽ देह जड़ै छै ओकरा सबके से कलेक्टर नहि बनि जाय ई सब और आशीर्वाद देबाक चाही आ से नहि दऽ रहल छै हाँ हाँ जल्दी जल्दी काज करा जल्दी जल्दी देखा के विलम्ब नहीं करा विलम्ब नहीं करा भाड़ा बना घुसकी कहली ठेकेदार जी हाँ आइ फोफी नहीं एले काम पर नहीं नहीं आई नहीं अला हन काज पर की कहै छ बेचारी कहलकै ठेकेदार जी हमरा छुट्टी दिअ किछु दिन के परीक्षा नजदीक ओकर चलि एलै ने ओ ताहिके चलते ओ पढ़ाइयो लिखाइ के देखैके छै ने ओकरा ओ नहि तऽ ओ गरीबके बेटी छै कहुना कऽ कऽ बेचारी ओ काज करै छै आ दूगो रुपैआ होइ छै उएह से अपन पढ़ाइयो लिखाइ करै छै हाँ ओ तऽ नीक काज करै छै तब अपन कामो हो जाइ छै जे पैसा बचै छै से पढ़ाइयो कऽ लै हाँ छै गरीब के बेटी पढ़ लिख के कने तो आगा बढ़ते तो और बढ़िया बात हाँ है यौ ना। ठेकेदार जी करा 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 दू चार दिन नहीं आता ठेकेदार जी गोर लागै छी देखियौ लिखे रहो बहुते दिन अहाँ जीबै अहें के नाम ले छलियै अभी हम सब नाम लै छलियै यौ? हाँ कहलियै फोफी नहीं एलै ठेकेदार जी तऽ कहलकै कि नहीं होतै कहाँ चल रहा आ कोचिंग गेल छलियै हँ अच्छा अच्छा हँ कहलियै एग्जाम कहिया है आ परसों से छै अच्छा परसों से छै हँ पाइ कौड़ी के दिक्कत तो छ नहि जे पैसा देने छलियै ने ओ एम्हर ओम्हर मे चलि गेलै एम्हर आम्हर में चलि गेलै यानी कि पाइ कौड़ी के दिक्कत जरूरत के सामान सब जे छलै से लेलियै अच्छा तऽ और जरूरी है आ नहि अभी नहि छै ओते अरे परीक्षा में कोनो जरूरी है तऽ पाइ कौड़ी के तऽ कह तऽ हम तोरा देबऽ हाँ हाँ फोफी कहियौ ना केना पैसा के केना के जरूरी है तऽ देबै? ठेकेदार जी देथुन पैसा हम बुझि गेलिया तोहर तोहर बाते से हम बुझि गेलिया ले ही ले 500 रुपया ठीक ले रखा लेकिन हम तऽ काजो नहि केने छियै तऽ फिर केना के पैसा दै अरे छै की भऽ गेलै नहि काज केने छै तऽ की भऽ गेलै हाँ अरे काज करिह तू सधा दिह हमरा जहिया हेतौ तो। ले धर ठीक छै बहुत बहुत धन्यवाद जा मन दिल लगा कऽ पढ़ आगे बढ़ चलै छी ठेकेदार जी चली फोफी हाँ अहाँ नीक से पढ़ू लिखू और नीक नंबर से पास हो किया तऽ अहाँ तऽ देश के भविष्य छियै और हमरा सबके कथी है गरीब छी मजदूर छी काम काज नहि करबै तऽ फेर दूगो धियापुता कतऽ से खतै हमर सबके तऽ शादी बियाह हो गेलै दूगो बाल बच्चा भए गेलै अगर काम काज नहि करबै तऽ कहाँ से बाल बच्चा हमर खेतै और अहाँ पढ़ि लिख के आ नीक से पास हो जेबै तऽ अहाँ विकास करि सकलियै यऽ कोइ चीज काम करि सकलियै की हाँ बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बारे में अते सोचे छी धन्यवाद ठीक चलै छी देर भऽ रहल छै ठीक है ठीक छै जा जा कहलियो घुसकी हाँ ठेकेदार जी देखे ई लड़की एक नहीं एक दिन जरूर ई तरक्की करते जरूर तरक्की करते आ सबसे आगा एती बाबू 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 हम बहुत खुश छी बहुत ही खुशी के की भेलो बात छै बेटी के? हम जे एग्जाम देने छलियै ना हाँ हम फर्स्ट डिवीजन से पास भेलियै या फर्स्ट जीवन से पास भेल या हाँ बाबू ए तब तो बहुत खुशी के बात या तते तू मेहनतो केने चली हम कहने चलो कि ना फर्स्ट जरूर करबी हाँ बाबू आँय। से तो सही कहै छ ऐसा में सब तोरे आशीर्वाद छ तोरा आशीर्वाद नहीं तो हम कहाँ से पास करती है तोरा अथी के देबै पूरा गांव में हम मिठाई बटबै खुशी से आ सबसे पहले मिठाई तो हम ठेकेदार जी के खुएबे किया कि अगर उ नहीं मदद करथिन तो आ ई दिन नहीं देख पैती नहीं हो बाबू नहीं ना मदद वो अपन बड लोग केलकै साथ छोड़ देला लेकिन उ पराया भ के भी कते हिम्मत हौसला देला साथ देला जहाँ तक भेलै बेचारा सब वहाँ तक साथ देलखिन ओकरो जते खुशी भेलै तते तोरा पीछे मेहनत केलकै आ ओहि पीछे समय देलकै ई खबर सुन के ना ठेकेदार जी बहुत खुश होथिन और पता है बाबू पास भेला के साथ साथ ना मंगरुआ जे अथी में काम करे है हाँ हाँ वही कंपनी में हम फॉर्म अप्लाई कर देने रहिए नौकरी के खातिर मंगरुआ जाहिमे काम करै छै ताहि कंपनी मे हाँ फॉर्म में भरने रहिए अगर हमर एग्जाम के नंबर देखते ना तो बढ़िया जी का कहूँ तो हम नौकरी तोरा की छै नौकरी तऽ हेबे करतै हाँ बाबू केना तो फर्स्ट छी तो पीछे के काटते बा सही बात कहे छ मेहनतो केने छी तते से पूछबो करते सवाल तऽ तोते दऽ देबी हमर अच्छा नंबर देख कऽ देखिए तू एक न एक दिन नौकरी हमरा जरूर लागि जेतै ले घुसकी तोरा 400 रुपया बनै छौ 500 रुपया हम देलियो हन बहुते बहुते धन्यवाद अहाँके मालिक जे अहाँ हमरा 400 रुपया बन छलै 500 रुपया दिलियै अहाँ ऐसन मालिक तऽ कतौ नहि होते अहाँके देख घुसकी मालिक नहीं कहल कर किया अरे मालिक हम नहीं मालिक तो ऊपर वाला छथुन ऐसन बात नहीं छै। अहाँ जब से ठेकेदारी खोजलियै, जब से देखियौ सब कते आदमी काम काज करै छै, कते के घर में चूल्हा जरि रहल छै, कितना आदमी दुखियारी ना तपरा के काम करै छै। आँय, तऽ हम मालिक नहि भेलियै तऽ की भेलियै? आँय, हमरो दूगो बाल बच्चा छै, एतऽ से कमा के ले जाइ छै, सब बच्चा सबके खुशी आनन्द से बना के खिबै छियै। अगर अहाँके काज नहि रहितै, हम कतऽ बौऐती, कतऽ जैती काज करै लए, अहाँ कहियौ तऽ? आँय? देख, हम तऽ तोरा काज पर एहि दुआरे रखने छलियौ कि हमरा ओतऽ दूगो रुपैआ कमाइ छलै, उएह से तोहर घर परिवार चलै छलौ, बाल बच्चाके देखभाल करै छलै, और एहिसे ज्यादा हम की कहि सकै छी? नहीं, बहुत अच्छा कली जा हमरा काज पर रख लेली। के एते दिन से काम काज करै छियै, बच्चा सबके पता है मालिक, सबके ट्यूशन धरा देलियै हन, सब बच्चा सब पढ़ै छै। नहीं, पढ़ायल कर, ठेकेदार जी, पढ़ायल कर। ठेकेदार जी, ए लिअ मिठाई के डब्बा, पहिले मिठाई मिठाई के खाओ। डब्बा? हाँ। घुसकी, ई कोन खुशी छै जे अहाँ मिठाई के डब्बा लेके एलियै हन? हमर एग्जाम छलै ना। हाँ। हम फर्स्ट डिवीजन से पास भेलियै या। पास हो गेलियै? घुसकी। हाँ। देख, मालिक। हम तोरा कहने छलियै ना। हाँ। ई लड़की एक ने एक दिन तरक्की जरूर करते, लेकिन एहिमे जरूर ना आगा बढ़ते। आई देखी, परीक्षा देलकै आ बेचारी फर्स्ट डिवीजन से पास भेलै। यो मालिक, लेकिन आइ जे हम एहि मुकाम पर छियै, सब अहाँके वजह से। अगर अहाँ हमर साथ नहीं देतियै, अहाँ हमर मदद नहीं करतियै, अहाँ हमरा हिम्मत हौसला नहीं देतियै, तऽ शायद आइ हम एतऽ नहीं रहितियै। सब अहाँके मेहरबानी के वजह से अतऽ तक छी हमारे। ठेकेदार जी, बहुत बहुत धन्यवाद। ई लिअ मिठाई के डब्बा और सब लेबर ने बांटि देबै। देखली घुसकी, तोरा हम कहने छलियौ ना कि ई लड़की एक ने एक दिन जरूर ई आगा बढ़ते, जरूर तरक्की करते। आइ देखी, मेहनत मजदूरी कऽ कऽ पढ़लकै लिखलकै, बेचारी परीक्षा देलकै आ परीक्षा में फर्स्ट डिवीजन से पास भेलै। आब तऽ लेबरो में काम करे के नहीं होते की ये? सही बात कहली तू। अरे देखिए, एक ने एक दिन जरूर एकरा बढ़िया कंपनी में नौकरी हेतै। गए फोफी, फोफी। की बात ये मंगरुआ बुआ, फोफी के कथी ला खोजे छियै? ये कहियो कहियो भौजियो सबके तऽ खोजियो। अरे, जेकरा खोजे के छलै हम ओकरे खोजबै ने, अहाँके हम किया खोजब? बुझियो, आयो की बात या, बताउ ने, हमरा नहि कहि सकै छियै? अरे, फूफी के हमरे कंपनी में मैनेजर पोस्ट पे नौकरी मिलले हन। फोफी के अहाँ के कंपनी में मैनेजर पोस्ट पर नौकरी भेलै हँ? हाँ। हे भगवान, हम तऽ सोचे छलियै कि धोची मूर्खे रहे आ हमरा घर के काम काज बर्तन बासन करे, लेकिन एकरा नौकरी केना भऽ गेलै? अरे, केना नहि होते? बेचारी पढ़लकै लिखलकै, एते मेहनत केलकै, आगे बढ़लै, आइ आइ हाईएस्ट नंबर से पास केलकै, तऽ हमर कंपनी मार्कशीट देख के ओकरा नौकरी पर राखि लेलकै। अहाँ सबके अनपढ़ गवार होके आ ओकरा भगाबै छलियै। और छोड़ू ना बात, कहली हमरा सबके नहीं मैनेजर बना दीते? ओ आके ढंग है अहाँ? आँय, बकरियो चराबे पे नहीं रखत हमर कंपनी। बात करै छी। फोफी या तऽ बता देबै। ठीक है, चलै छी। अपने कहबै। मंगरुआ, हमरा आंगन में? फोफी। हाँ, की बात? बहुत खुशी के बात हो। की? एना नहीं बतेबो तोरा हम। अरे, की बात बता पहले दे। मिठाई लगतो तब बतेबो। मिठाई तऽ खिएबे करबो हम। पक्का? तू बता, हम पक्का खिएबो। तू हमर कंपनी में जे फॉर्म भरली छल ना, जॉब लग गेलो तोरा मैनेजर पोस्ट पे। देखिए, ज्वाइनिंग लेटर आ काल से काज पे चले या। हाँ। गे दाय, गे दाय, हम कते कोशिश केलिए कि धोछी नहीं पढ़े, आ हम सोचलिए जे एकरा कोनो भिखमंगा से बियाह शादी करा के जे छै घर से भगा दी, लेकिन से नहीं बुझियौ, ओते बड़का पोस्ट पर एकरा नौकरी भऽ गेलै। लेकिन भौजी, अफसोस कि अहाँ अपन लक्ष्य में कामयाब नहीं भऽ पैली। एगो भौजी दुष्टा करते करते टिंगा बिदुर फुलवरिया चल गेल, अब एगो बच गेली अहाँ। अरे, हम कामयाब कोना नहीं होबै? भले मेहनत के लिए, मजदूरी के लिए, लेकिन अपन लक्ष्य पर हम खड़ा रहलिए कि हमरा नहीं ई लक्ष्य हासिल करे के है तऽ करे के है, और रिजल्ट अहाँ के सामने है, आँख फाड़ के देख लिअ। आ यहाँ हमरा बेटी के पढ़ो नहीं दिलो से लेबर में काम क के आ तो पढ़ लिख के नौकरी तक भऽ गेलै हमरा बेटी के। आब की चाही आके? तत जलन भऽ गेल अहाँके से नहि के। की कहियन बाबूजी, हमरा नहि, हमरा तऽ ओ छोटकी दियादनी तते ने माथा में वायरस भरि देलक, ताहि दुआरे जे छै हम बुरा भला हिनका सबके सुनलियनि और फोफी के भी कहलियै। लेकिन फोफी, हमरा माफ कऽ दिअ, हम आब जे छै एहन गलती नहि करब जेहन कि पहिले केली। भौजी, भला हम अहाँ सबसे केना नाराज भऽ सकै छी? अरे, अहाँ सब अपन छी हमर। अहाँ भले हमरा बारे में कुछो सोचू, लेकिन हम सब दिन अपने माने छी और अपने रहबै। वाह फोफी वाह, इएह सोच हर बेटी के रहबाक चाही। कहियो एकदम फोफी। सही बात। सब्सक्राइबर बाबू, देखबे तऽ केलियै अहूँ सब कि हमरा पढ़ाइमे कतेक रङ्गके बाधा अयलै, लेकिन फिर भी हम हार नहि मानलियै। मेहनत केलियै, मजदूरी केलियै, हर कुछ कऽ कऽ पढ़ाइ लिखाइ केलियै, अपन लक्ष्य पर ध्यान रखलियै, लेकिन अपन लक्ष्य हम हासिल कऽ लेलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अहूँ सबके कोइ भी काममे एहन रुकावट अबैया तऽ ओहिपर ध्यान नहि दू। अरे अहाँ जे राह चलबै ने तऽ कतेको रोड़ा आयत, लेकिन ओकरा सबके साइड करैत अहाँके अपन लक्ष्य पर ध्यान दैके है। तऽ अहूँ सब अपन लक्ष्य पर ध्यान देबै तऽ एक ने एक दिन कामयाब जरूर होबै।